प्रणाम। हम छी पूजा मिश्रा, अपने सब लोकनिके स्वागत करै छी आजुक ई हम अपन ब्लॉगमे। और हम सब एखन बैसल छी एतऽ छत पर। देखियौ दिल्लीके मौसम कतेक सुन्दर अछि, बहुत सुन्दर धूप निकलल अछि, तऽ हमसब धूपमे बैसल छी। और एतऽ तऽ बिल्कुल ठण्डी बुझाए नहि रहल अछि, जेना लागैत अछि जे ठण्डी चलि गेल दिनके। देखियौ हम अपना संगे हमर ददिया साउस सेहो बैसल छथिन, हिनका हमसब दादी माँ कहै छियनि। दादी माँके जखन हम भोरे भोरे गोर लागै छियनि तऽ हमरा एतेक सुन्दर आशीर्वाद दै छथिन जे अपने सबके आइ सेहो देखाबै छी। गोर लगै छी दादी माँ। सोहागिन रहू, बेटा जीवे से जीवे, भाय भतीजा सेहो जीवे। एतऽ धूप सेक रहल छी? हँ। अच्छा, दादी माँ हमर गाबै सेहो बहुत सुन्दर छथिन। आइ एगो गीत सुनाबै छी, दादी माँ दू लाइन गुनगुनाइ छथिन। दादी माँ दू लाइन कनि गीत सुना दियौन सब गोटेके। सीता छथिन बहिन हमार हे, राम लगता पहुन माँ। सीता छथिन बहिन हमार हे, राम लगता पहुन माँ। राम के सूरत देखी जेरा जुड़ायल, कोना पुछियनु पप्पा के नाम हे, राम लगता पहुन माँ। सीता छथिन बहिन हमार हे, राम लगता पहुन माँ।